नहि करै छियै। पोठिया आब कोनो बच्चा रहि गेलै? पोठिया के एहि बाजी बियाह करि के रहबै हम। करबै नहि तऽ कथी करबै? देखू एगो बात अहाँ कान खोलि के सुनि लिअ, हम घरके काम काज करैमे नहि सकै छियै आ पोठिया के बियाह नहि करबै तऽ ई सभटा राजपाट के सम्हारतै? हमरा बते नहि होत। देखू लऽ दऽ के एगो मंगुआ चंगुआ बेटा है आ हमरा सेहनता नहि है जे हमरो घरमे पुतहुआ रहतै, पोता पोतीके मुँह देखब, हँसब खेलब। तऽ अहाँ कथी लए बात झाँपै छियै? हम एहि बाजी छोड़ाके बियाह कऽ के रहबै। ठीक है, अहाँ पिताब नहि बादमे। ए, पप्पा से बात करै छी होतै कह। रे सुन ना। कथी? रखू तऽ। कतऽ गेल छलियै? गई साथी से भेंट करऽ गेल छलियै। देखी बेटा, एना लफुआ लुचा जकाँ नहि कर। हम तोरा लागी लड़की खोजे वाला छियै, तोहर शादी करेबो आ तू जे एना एना करबी टोला पड़ोसा में लोग बुझतै तऽ लड़की के भाड़ि देतै, बियाह शादी नहि होबऽ देतौ तोहर। आइ गे माय, एगो चीज तू कह तऽ, अभी ते हम बियाह कलू? अभी हम बियाह नहीं करबो, 5 साल टाइम है अभी बियाह करे के हमरा, अभी नहीं सोच। अरे तोरे मन मर्जी चलतौ? आँय, हम मर जेबै तब तू पुतौआ के घर लाबही आ तब हम पोता पोती के मुँह देखब? हम तोहर बियाह कर के रहबो बाजी। आइ गे, हम बियाह करबै तऽ हम अपना पसंद से करबै ने, तोरा पसंद से तऽ नहीं करबो। आइ ए, अब हमरा से बेसी तूहे बुझऽ लगली। हमर जन्मल हमरे सिखेबी हम कथी करबै नहीं करबै? हम जे करबै ने से होते, बुझली? नहीं, अब हम तोरा पसंद से बियाह करबो नहीं। हम पढ़ल लिखल छी ने, हम अपना पसंद से बियाह करबै ने, ओकरा रखबै हम, आइ खर्चा देबै हम, तऽ हम तोरा पसंद से बियाह केना करू कहता? अच्छा हम बुझलिए, तूहे कमा के खिएबी, तूहे सब किछु जोड़बी, लेकिन हमर अधिकार एतबो नहीं है जे हमरा पसिन से पुतौआ घर में अयते? आँय, जहिया हम बियाह करबै ने तहिया सोचिए, अभी दिमाग ओते नहीं चाहत हमर। की जान गेलिए ई छोरा हमरा से टेर कैल बतिया है, एकरा मन में की चले है नहीं चले है से है ना था पाब सकलिए। कनिया। हाँ भैया। भने तो हमरा भेंट भऽ गेला। हम तोरा एकटा बात पूछै छियौ, तो दुनू प्राणी करैत रहै छा कथी से पहिले कहत जे अपना धिया पुता पर ध्यान नहि दै छह? भैया, कते बढ़िया धिया पुता है। कथी भेलिए, कैला एना बजै छथिन? कैला एना बजै छी? कुछो बुझल छौ कि नहि बुझल छौ? कोन एहन बात है, हमरा नहि हबे बुझल। नहि बुझल छौ तऽ सुन। अहाँ हमरा एगो बात कहू तऽ, अहाँ हमरा झांसामे रखने छी कि सच्चा प्यार करै छी हमरासँ, कहू तऽ? यौ, अहाँ ई बात कैला पूछै छी? हम अहाँके ने दिल से प्यार करै छी। यौ, अहाँ तऽ पढ़ल लिखल छियै, शहरके हवा पानी लागल यऽ, हम तऽ गाँवके लड़की छियै। कहू, हमरा छोड़ि तऽ नहि देबै कहियो? देखियौ, स्कूल से लेके कॉलेज तक कोनो छौड़ी पर हम आँखि उठा के नहीं तकली, एगो हम अहाँ से प्यार केलिए, छोड़ऽ के लागी हम अहाँके नहीं छोड़ब। देखू पटिया, हमहूँ अहाँसँ बहुत प्यार करै छी, लेकिन एहन कोनो कारण नहि भऽ जाय कि अहाँसँ हमरा अलग हुअ पड़े। ये भुंटी, हम अहाँके वचन दै छी कि अहाँके हम कहियो नहीं छोड़ब। विश्वास अहाँ पर तब तऽ अहाँसँ हम प्यार करै छी। हैं, ई तऽ शिवा के बेटी है आ बिजली कनिया के बेटा पोठिया। अरे तोरी के, एतबे उमेर में एहन भऽ गेलै? पठिया, हम जाइ छी, बड़ लेट भऽ गेलै, माय हमर खोजैत हेतै। अब बीते लिया बीते, अहाँ केना करै छी आ कथी कहलियै? हाँ। तऽ जाइ छी ने तऽ एगो बात ई याद कऽ लेब, अहाँ ने मैसेज पर बात करब। हेतै। होतै? हाँ, हम केला होतै। लू, बाय। बाय। मुआ। गे माय, गे माय, एहन बात है? हे भैया, भले कहि देलखिन हमरा। तब हमर छौरी हट्ठो घड़ी मोबाइल अपने पासमे रखले रहिए, हम तऽ ध्याने नहि दै छलियै भैया। देखऽ तऽ, अखन ई उमेर भेलै ई सब करऽके? आँय, अखनी ओकरा पढ़ऽ लिखऽके है, भविष्य बनाबऽके है, तऽ ओहिपर तऽ ध्यान देबहो तो सब ने, तो दुनू प्राणी ध्यान देबहो जे हमर बच्चा कतऽ जाइए, की करैए, नहि करैए। हे भैया, आब हम ओकरा पर ध्यान देब। ठीक है, हम जाइ छी तऽ। हाँ तऽ जा, बढ़िआँसँ ध्यान दिअ, बुझलऽ? हाँ, होते। आब हम ओकरा पर हटो घड़ी चाह कऽ के रखबे की। हाँ, जा। भुंडी या भुंडी छै। हाँ माय। निकल के आना। कथी भेलो? कथी कर छी घरमे? पढ़ै छलियै घरमे। पढ़ै छी तू गै? हमरा सिखेबे? मोबाइल निकाल तऽ पहिले, मोबाइल निकाल ना। नहीं है हमरा लग। बोली नहीं सुनाइ छै। मोबाइल, मोबाइल ला। ले। आइ गे, हमरा सिखेबे तू? हमरा जन्म तू हमरा सिखेबे? कथी करे जाइ छी चोरी में से कहता हमरा? कहाँ कुछो। कुछो नहीं करे जाइ छी तू? ना। लोग सब हमरा के झूठ बात कहै छै, तोरा देखलको तब ने कहलकै या। बौआ, ई बात कान खोल के सुन ले, जे तू करे छी ना। दोपहिया जब बुझलकौ तऽ कुटिया कुटिया काटि देतौ। न तऽ कथी होतै पुछियो ने एकरा से, कथी होइए कथी करैए से। तऽ अहाँ कहि देबै तऽ कथी भऽ जेतै? धिया पुता के जतने चिया तखन से कथी केलकै? ये अभी पढ़े लिखे वाली नहीं रह गेल। हमर बात मानी छी तकरा बियाह करा दियो, अपना घर जतै। हे, कथी अहाँ पागल जकाँ बजै छी? ई अखन धिया पुता है, एखन पढ़े लिखे के उम्र है कि एकर बियाह शादी करे के उम्र है? दूर, हम कहै छी तऽ अहाँ बाते नहि बुझै छी। पुछियो अहाँ अपना बेटिया से, पोठिया जोरे कथी ला चौरी में भेटैया, कोन चक्कर चली एकरा पोठिया जोरे? हाँ गए, कथी कहू मम्मी, सही गप है। बाबू, सही गप। आब भेल कि नहि भेल हमरा बात पर विश्वास? आब कहियो अहीं कथी कहबै। माथा हमरा खराब नहीं करू, चुपचाप रहू अहाँ, बुझलियै? तऽ चुपे। भाग देबै, भाग जल्दी। हमर बात बुझी छी, बियाह करा दियौ, न तऽ गांव समाज में नाक अहाँके बचे नहि देत। चुपू ने, अहाँ कते बजने छी? ई सब गप बजे वाला नहीं, चुपचाप रहू। हम अखन ते जाइ छियै, छोरा मतारि के जे ने जाके हम समझा के अबै छी। ये दोसर के अहाँ कथी जब समझावे लागी आ कथी कहे लागी, जब अपने बेटी कबूल लेलक कि हम ओकरा जोरे एना छियै, तऽ अहाँ कथी कहबी दोसरा के? देखियौ, ओते चिचियाउ नहि अहाँ, बुझलियै? अहाँ स्थिर से रहू, हम सब गप बुझि गेलियै। आ ओते बजबै जे टोला पड़ोसा के आदमी सुनतै तऽ कथी कहतै? ई गप के केना के सलटबै, की करबै, ओ हम जनै छियै, बुझि गेलियै ने? हे, अहाँके जे मर्जी हवे ने से करू, हम ओते टेंशन नहि लै छी, ने तऽ हम टेंशने से मरि जायब। हँ, आ भरि गाम जे है से कहने नहि फिरबै, बजने नहि फिरबै। औरत के पेट में तऽ बात औटे नहि है, ताहि दुआरे चुपचाप रह, बुझलियै? हँ। हमरा जाय दिअ। सबसे खराब हम ही नहि छियै। हँ, जाउ घर में चुपचाप। सोचै छलियै छोड़ाके बियाह शादी कऽ देबै, घरमे पुतहुआ एतै, लेकिन कारण कथी है छोड़ा एक बाइगे मना कऽ देलकै? कोनो भाँज खोज तऽ नहि है। हमरा तऽ शंखो मारे है छौड़ा पर। ठिना लड़कियो खोजि लेने रहियै, ओकरा बियाह शादीके लागी बातो कऽ देने रहियै, लेकिन ई छोड़ा माने है कैले नहि, से हमरा समझमे नहि अबै है। ए, कतऽ जाइ छियै? अही के हम खोजै छलियै। पहिले अहाँ हमरा खोजै छियै, कोन काम यऽ, की भेल? अहाँ कहै छी की भेल? अपना बेटा के अहाँ सैतब कि नहि सैतब? कथी केलक हमर बेटा जे अहाँ एते शान से बजै छियै? हमरा बेटी पर अहाँ बेटा के गलत नजर है। नीक से बेटा के समझाओ, नहीं तो हम कुट्टी कुट्टी बेटा के काटि देब। ए, ओते तेजी से नहि बाजू, हमर बेटा ओहन नहि है, बुझलियै कि नहि? देख लिअ, हम अहाँके सल्लाह मुँह से समझाबै छी, बुझलियै? बेटा के नीक से समझा लिअ, नहीं तो हमरा चिन्ह लिअ, घर में जैसे आगि फूकि देब आ सब प्राणी कोइ में जैसे जारि देब, बुझि गेलियै ने? छोरा तऽ बियाहो करै लए नहि मानै छै, कहूँ इहे बात तऽ नहि है तै लिए एते पिताई है? बाहो हे, अहाँ ओते नहि पिताओ। यदि अहाँके कहल बात सही होतै ने से हम अपन बेटासँ पूछै छी कथी सही है कथी गलत, आ एहन सन बात हेतै तऽ हम अपन बेटाके समझा लेबै। वएह कहि देलियै अहाँके, बुझलियै? नीक से समझा देबै। अखनी कोइ बुझलकै या नहि, अगर बुझतै हमरा इज्जत पर पड़तै तऽ बुझि लियौ फेर हम वएह चाल पकड़बै जे पहिलुका चाल हमर छलैया। होतै, हम समझा देबै। हँ, नीक जकाँ, नहि तऽ 1.5 फुट के है ने तऽ चारिये फैट में 4.5 फुट के बना देब। रे पोठिया, पोठिया रे। कथी भेलौ गाय? कनिके बाहर आ। हाँ, कह न। तू कथी कथी करनामा करै छ? का कुछ हम करै छियै? नहीं किछो करै छी। कोन छौरी से प्यार मोहब्बत करै छी रे? अरे कोरीबा, हम कहाँ केकरो से प्यार करै छियै? आ तोरा एहन बात के कहलकौ? अच्छा, नहीं केकरो से प्यार करै छी? नहि। तऽ ले कोरीबा, हमर क्रिया खोता खोले तऽ खोले क्रिया। गे, करै छी प्यार भुंटी से। तऽ केना झूठ बजै छला हैं? यही दुआरे कहै छी बियाह कऽ देबो तऽ कहै छी नहि करबै नहि करबै, वएह भुंटी के लागी। हाँ, हम ओकरा से प्यार करै छियै। एगो बात आरो कह दै छियौ, ओकरा से तू बियाह नहीं करा देबी ने तऽ हम जाके बाबाजी बनि जबो। रे कोर फुटा, तू बाबाजी ने बनबी? तू जाके की बनबे हैं? वएह खातिर कहै छी हम नहि करबै छोड़ी से बियाह। आ। कथी समझने छै? बाबू बाबू। कया न तऽ हैं फेरो छोड़ी से भेंट करऽ जाबे? अरे कोर फुटा, तोरा जे तऽ पढ़ेलियो लिखेलियो, कहली हम डॉक्टर बनब इंजीनियर बनब, आ इएह करनामा सब करै छै, हमरा आँखिमे धूल झोकै छै। हमर गलती ओहिमे ना है, हम नहीं ओकरा से प्यार करै छियै आ ओकरा से बियाह नहीं करा देबी ने तऽ हम मरि जबो। कोढ़ी बा, तू तऽ सबटा ढौआ हमर नाश कऽ देले। एते पढ़ा लिखा के हमरा कोनो परापैत नहि भेलै, आ तोरा तऽ ओकर बाउ ने काटि देतौ सीधे। ए, ओकर बाप के ओते दम है से हमरा काटि देतै? कहीं कहीं काटा लागी। तो एक बिता के तोरा एते दम छौ? तऽ कथी दम नहीं छै? रुक, तोरा बालो फोन करै छियौ हम। तऽ कह दे ने बालो, बाप कथी कह लेतै? बेसी बजै है बा।